घड़ी घड़ी हगबे करे है कन खाए हो गए, खाए हो गए। ए आ सानी लगा के सानी खाए नहीं है कर आ कुछ करके हेक दै है। गोबर उठाबैत उठाबैत हम परेशान भऽ जाइ छी। देखो तऽ हेक देलकै हन, आब खूर लऽ के खुरि देलकै हन। गोबर साफ करैत करैत मन नकिया गेल हमरा। ये हम जा रहल छी। ये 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 एमहर सुनू, कहाँ जाइ छियै? की कहू, बड़ा दुख के बात है। की भेलै? बाबूजी। बाबूजी के की भेलै? बाबूजी के कुत्ता काट लेलकै। आय, कुत्ता काट लेलकै? गे, हमर बाबू तऽ मरि गेलै तऽ ओकरा कुत्ता केना काटतै गे? यौ अहाँ बुढ़बच्ची, अहाँ के बाबू के ने हमर बाबूजी के कुत्ता काट लेलकै। हमर ससुर के कुत्ता काटिए लेलकै। बुझाए कहीं मरने गेल है। ये की भेल? कहाँ गेलै, कहाँ गेलै? ये ये ममापुर वाले मरतो नहीं होई। ये बाबू के मरले के जिले कहबो नहीं केलकै। हम की हम करू? अरे करबै की, घर में बैठल बैठल लोथ नांगर भऽ जायब, ताहि दुआरे सोचलहुँ कनि बेटी से भेंट मुलाकात कऽ ली, दिगासा कऽ ली कनि, तें एलहुँ हन बेटी गाँव। दाय दाय गे नेट सुरकी। की बाबूजी? नेट नेट सुरकी। बाबूजी जा, बाबूजी की भेल? बाबूजी कहाँ कुत्ता काटलखिन छाल? ले मार। ठीक छथिन न? कथी ले करै छी हमरा? बाबूजी अहाँके कुत्ता काटि लेलक छल, ठीक छथिन न? है, हमरा किया कुत्ता काट, हमरा किया कुत्ता काटत? जा। हट। हिनकर बेटी कहलखिन छल कि हमरा बाबू के कुत्ता काटि लेलखिन से हम जाइ छी, नहि बचतै। हमरा बेटी, हमर बेटी कहलक? हो बाबूजी। बुझा। हिनकर बेटी कहने छलन। अरे कुत्ता काटे हमरा दुश्मन के, हमरा किया काटत? आँय, हमर बेटी झूठे के कहने हेतै। आँय, तऽ मजाक केने। कुत्ता नहि काटलन हन? हमरा कहाँ काटत? देखी देखी हमरा कतौ आय आँय। हिनकर बेटी हमरा कहलकै कि हम बाबू के अपने खेती में झाड़ा पीरे ला एगो पगला कुत्ता एलै आ गार में हवे के काट लेलकै, जे आब किछु ने किछु भऽ गेल है, बुझियौ। हे भगवान, हमरा बारे में हमर बेटी के तऽ बुराइ सोचैत रहैया। हम सोचै छी बेटी के ले ले कऽ नीक सोचै छी आ से हमर बेटी बुराइ हमर सोचि रहल यऽ कि बाप के भने कुत्ता काटि ले। आँय, आ से हिनकर बेटी। हाँ बाबूजी, की कहै छथिन? की कहै छी, हम बेटी के लेल दामाद के लेल नीक सोचै छी आ हमरा लेल बेटी खराब सोचैया, बुझथिन तऽ। आ हिनकर बेटी हिनके देखे ला गेलन। हमरा देखै लए? हाँ। देखो, हम एलहुँ हन अपना बेटी के देखै लए आ हमर बेटी हमरा देखै लए गेलै? हाँ। है, हमरा ओतऽ किया जेतै? हमरा ओतऽ कहाँ गेल? का हिनका तऽ नहि गेलन हन? ना। तऽ हमरा ओतऽ जेतै तऽ हमरा आबैके जरूरी रहितै। बाबूजी ई तऽ गेलै तऽ गेलै कतऽ? हम बतबै छियै मनसुखा भैया, कहाँ गेलान तोर कनिया? आ बाबूजी, गोर लगै छी। आ, नीके रह। और सब ठीक है ना? बढ़िया बौआ। मगन बा। हाँ बोला ना। की बाजै छी? हमर कनिया कतऽ गेलै? तोर कनिया? हाँ। अरे तोर कनिया तऽ एक नंबर के खेलाड़ है, खेलाड़। आँ? बाबूजी सुनलखिन की कहे ई हमर मगरुआ भाई? हाय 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 बौआ, केहन अरे बात तू की बाजै बाजै छी? छी रे? तू भौजी के बारे में एहन बात बाजबी रे? अरे जे देखबा हम उहे ना बाजबा। अरे की देखलियै अहाँ, की देखलियै अहाँ? अहाँ के जे बड़का जमे है। हाँ। अहाँ के ई जे इनका घर वाली। हाँ। दुनू के साथ देखलिए रिक्शा पे बैठल। रिक्शा पर बैठल? हाँ। बुझल। आ एतबे नहि, सिनेमा हॉल के तरफ जा रहल छलै, लाइट हाउस में। सिनेमा हॉल के तरफ? बुझल, ओहि बेठुल्ला नमहर मानंग, बेठुल्ला बेठुल्ला बड़का नमहर मानंग फेर चलि गेलै हमर बेटी ओनाहितो बेठुल्ला नमहर के। बाबूजी हम सब बात बुझ गेलियै। देखो, बुझि गेला अगर कि बात खोल के हम बता दू पूरा बात। अगर बात, अगर बात गलत भऽ सकैया, गलत भऽ सकैया, इहो नहि तऽ अहाँके नमन चढ़ा बढ़ा के कहै। अरे कतऽ देखली रे? अरे लहरिया सराय के लाइट हाउस सिनेमा हॉल नहीं है, ओहे ठाम देखलियै दुनू के। लाइट हाउस में 0.3 लगलै हन। उहे देखे गेला हन। आइ हो, बेरी बेरी देखैत रहै छी आ तोहर कनिया के तोरे सारू के साथ रहै आ हरदम। एक दिना हम अपन भैया के ससुरार जे गेलिया तोर सारू के गांव, हाँ, तऽ ओहो दिना देखलिया नहीं तऽ तोर बहू के हाँ, पाछा में पाछा धऽ के दुनू बैठल। बाबूजी ई बेटुल्ला सारू जे है ना से नंबर के खच्चर, आ वैसे महा खच्चरी तो हमर घर वाली है। देखू ले भाई, ओते बात के बढ़ाओ नहीं। आखिर उ छौड़ी ओतऽ गेल हेतै हमर बेटी, तऽ चलू चेक कयल जाय की करे है नहीं करे। सही बात, सही बात। बाबूजी लाइट हाउस में गेल हन सिनेमा देखे ला, आ लाइट हाउस के जे लाइट बंद भ गेल होते तऽ बाप रे अन्हरिया में की कर देते। लहरिया लूटू यो जीजा, लहरिया लूटू यो जीजा, मुहबा पर डाली के चदरिया, लहरिया लूटू यो जीजा, मुहबा पर डाली के चदरिया, लहरिया लूटू यो जीजा। कहीं तो भैर जाए तो बाकी है। एगो बात कहू? कथी? अहाँ के साथे रहै छी ना तऽ हमरा बड्ड मजा आबै, बड्ड मजा आबैया, बुझलियै? एनाहिते हमरा मोन लागैए अहाँ साथे रहै छी तऽ। हाँ। मोन लागै छै से हद से फाड़। ठीके कहै छी अहाँ। जहिया से बहु मरि गेल हाँ। से एगो अहें छी से पैत राखै छी। पैत रखले छी ना हँ, अहाँके? से तऽ राखने छी। सएह एहसान नहि भूल जायब हम। अहाँ नहि हमर भूलि जायब, अहाँ पीछे तऽ अहाँके हम बहुते। किया भूलब, कियाकि अहाँ हमरा रंग बिरंग के चीज खिलाबै छी। अच्छा, पिलाबै हॉल में केहन रहलै? हॉल में? हाँ। लेकिन एगो चीज के हमरा शिकायत हाँ, यऽ। कथी? बत्ती बुता गेलै से चीज के शिकायत यऽ। ओ तऽ अन्हारिये में ने देखल जाइ छै कि इजोरिया में देखल जाइ छै? अन्हार जे भऽ गेलै जीजा, हाँ। तऽ हमरा पाजर में ना मुसरी घुसिया गेल छलक हँ, आ उ गुदगुद्दी टाइप के लगै छलक हमरा। गुदगुद्दी लागै छलै? हाँ। ई बात छोड़ू, पॉपकॉर्न खेलिए से केहन लागल? जीजाजी की कहू, एहन लागल, हाँ। एहन लागल कि बहुत मजा आबि गेल खा के हमरा। मजा आबि गेल ने खा के? हाँ। इएह सब दुआरे तऽ लेने चलिए पॉपकॉर्न। एगो अहीं तऽ छी जे हमर हर ख्वाहिश पूरा करै छी, और बाल बाकी तऽ कोई हमर ख्वाहिश पूरा नहीं जब करैया। हमर अहाँ करै छी तै तऽ अहाँ पीछे हम करै छियै, अहाँ जे कहै छियै से हम आनि के दऽ दै छी। हाँ, यो सारू बेठुल्ला बिना पैंट के गेल खुल्ला गे। ई मर्दाबा के हाल के जाने आबे तीन देखा के बाबूजी काम देखती ना करते। अपन बेटी कि हम के जीजाजी के पास छी, बाप रे, अब हमरा छोड़ते। गए गए के हाल जी। छै गे? आय। तऽ बाबू तोरा लिया। गोर लागै छै। आय, गोर लागै छै। तोरा लिया हम मरि गेलहुँ गे। आय, तू की हाँ। कहली ना मरवा के गे? जे हमरा बाप के कुत्ता काटि लेलक, हम नैरा जाइ छी। आ नैरा छोड़ि के एहि पे ई बुढ़वा के के कहि देलकै ई सब बात? आ नैरा छोड़ि के एहि पे ठुरवा ने तुए लगे। अई बेठुल्ला सारू। एगो बेटी के तऽ हमरा देखै सोधि छी, गेल। मुँह सोधि छुपा। गेल। ए, सब चाहे आ इहो बेटी के सोधि। इहा चार चार के कारण कारण। देख केलक। देखिन बाबूजी। चक्कर में हमर बेटी ऊँचे। बाबू, हाँ। बाबू, ई सब नहि हो बाबू सुन ना, जीजाजी के ना कल पर जे पानि चलावे ला गेले ना तऽ स्लिप कर गेले, डाँड़ में चोट लग गेले, ताहि खातिर हम जीजाजी लग चलि एलियै। हट जाओ। फोन केलखिन। देखै छियै, झूठी नंबर 1 है, झूठी नंबर 1। तोरा में देखो फिल्म बनावे के चाही कि झूठी नंबर 1, हमर बीबी झूठी नंबर 1 से फिल्म बनवे के चाही। ई की गे, बाजै छै, केहन साहब, छै? की बाजै छै, ई सब की बात बाजै छै? सारू के ठुल्ला छी, आ हम की बाजै छी? यौ यौ केहन छी हरा शंख? आँय? आ बहु तऽ चलि गेल आ हमरा बहु के शोधे में लागल छी। आ एका देख न अझे शोधन या शोधन शोधि के राखि ले। ओ तऽ कनि गपे कऽ ले की भऽ गेलै कनि। हम बाबूजी हम शुद्धा बुद्धा, ई मौगी हमरा चढ़ा दै है, चढ़ा दै है घड़ी घड़ी, नहीं कुछ कह छै ताहि दुआरे ना। बाप रे, गए। की करू? गे एने चल चलन तू रखबी। आय आय गे, अपना घर वाला के छोड़ के आ तू बहिनोइया साथ रही, लोग सब की कहतौ? बाबू की कहतौ गे? कहलियो कि अरे हमर कोनो गलती नहीं है, हमरा झूठा झूठा बात में जीजाजी फंसा फंसा के फंसा फंसा के हमरा ई सब करवाबैया। हाँ, तऽ तू जाइ छी नहीं बाप तू हमरा कहला एको बेर कि रे, साल में देने कहै किया है? बहलाबै फुसलाबै छी आइयो? किया बहलाबै फुसलाबै छी? कनि बजा लै छी गप तप करै दुआरे। देखलखिन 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 फेर चलेबा देखलखिन। पागल तऽ सोझे हुरियाइ छै। जहिया से बहु मरि गेलै तहिया से ठुल्ला जेतै कि किया कनि बतियाइ लए बजा। हे हमर जे सास, अगर ऊपर छी तऽ हम देखै छियै सालू के करतूत। जिंदा रहे तो दोबारा हम मर जाती। ले मान, लऽ जाओ, लऽ जाओ। आइ तारीख के बाद ई छौड़ी अगर आयल तऽ हमरा कहब अहाँ। हे बाबू, आइ तारीख के बाद ये आयत न तो हम मर जाओ। नहि करबो। हे आ, ऐसन बात नहि बजू। ठीके कहै छै बाबू, तोहर गोर छू के कहै छियौ, आइ दिन से ऐसन गलती करबो तऽ तू जे नहि करिया हमरा। जाओ ले, हम एकरा आब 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 चल। क्लास लै छै ना। ई बेठुल्ला सारू बिना पैंट के घुल्ला सारू। चल। बड़का की बाजै छी सब? हट। बड़ भऽ के आब की भेलौ? ज्ञान हरण भऽ गेलौ? आँय? एना किया करै छियै? तहिया से बहु हमर मरि गेल। बेटी के घर चाहै छै तोड़ि दियै? नहि, तोड़ै लए नहि हम चाहै छी, सिर्फ गप के लिए बस भऽ गेलै। हट, अहाँ लग जब बेरी बेरी हेतै तऽ हमर दामाद की करतै यौ? या कनि बेली छोटका दामाद की करतै? कहलकै कनि हॉल चलू घुमा देब, तऽ हॉल तो नहि घुमा फिरा देब। किया यहाँ लऽ जेबै ओकरा? अपने है ने यौ। ओकरा छुट्टी नहि रहै छै, तें हमरा लग आबि गेल। खबरदार, आइ तारीख के बाद अहाँ नहि लऽ जेबै, बुझलियै कि नहि? ठीक छै, ठीक छै, नहि। आ ओकरा से अथी, ओकरा से सागा भाती बंद करू। ओकरा ओतऽ अहाँ नहि जेबै, अहाँ ओतऽ ओ नहि जायत। नहि बनतै। बुझलियै कि हमरा नहि? सागा भाती नहि बनतै। हट, बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ एना करबक चाही यौ? आँय, केहन हमर बड़का दामाद के एकदम छिछा बिछा। अपन बहू के तऽ खा गेलै, आब चाहे दोसरो बहू के हम खा जाइए। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अहाँ चालि चलन नीक कऽ लिअ आ एना जे चालि चलन राखबै तऽ नहि तऽ बेजती कऽ के चलि जायत 10 गोरा।